जाइ छी ताले काम धंधा कऽ लै छी। माय, हमर बियाह करा दे, हम कुमारे नहीं रहबो आब। कथी तू कहै छी गा? तू तऽ अपने लड़का खोजने छली ने, कहली बियाह ओकरे से करब हम। आ सबके कारण से हमरा उ छोड़ के चलि गेल। हमरा लागे कथी रखने छौ तू सब? ई गरीब ये देख के हमरा ब्रेकअप कर देलकी कि तोहर बाप कुछो नहीं दिए सकतो, माय कुछो नहीं दिए सकतो। तोरा जे कहलको जे बाउ कुछो नहीं दिया सकतो, तो तोरा कहबाक चाही ना जे हमर बाउ नहीं छै, मरि गेलै कहि कऽ। कहली, लेकिन फिर भी ओकरा घर के आदमी नहीं मानलकै, कहलकै दहेज नहीं देते तऽ बियाह नहीं करा देबो। की करियो बौआ गे, तोरा तऽ मालूमे हो बाउ के की कहै छै, इलाज में कते खर्चा भेलै, जते जगह जमीन छलै सब बेच देलियै, एकटा ई घरारी मात्रे बाकी है। कथी करू नहीं करू। एने सुन न, बाबा आबै हौ ना तऽ बाबा के हम कहै छियौ ई बात, बुझली? तू चिंता नहीं कर। साला अपना रहिए दुनू प्राणी हाँ हाँ ही करैत, हमरो लोलसा लगैया ने जे हमरो कनिया रहतियै, हमहूँ सुख दुख के बात करतियै। बाबू कते रुसल रहथिन, चलैत ने खाइ लिहैत। जा, जा तू सब ओने जा। ये समझाउ ने, हम तऽ थाकि गेलियै अहाँ बाप के समझाबैत। बाबू हो, सुन ना, तू जे एना करबह बूढ़ में तऽ लोक कथी कहतै से कहत। बियाह करबे हमरा लोक कथी कहतै रे? कहता बूढ़ छियै, कहता। हमरा गरीब तऽ तू बूढ़ लगै छ हैं, हमरा शौक नहि छै हैं, बात करै छै। जा तू सब भाग। देख, से नहि कहलियै ग, कहलियै ग जे अखनी तू एहि उमेर में शादी करबह आ पोता पोती के शादी होतऽ, लोक कथी कहतै कि एकर बाबा छलै बुढ़ारी में बियाह केने, तऽ धिया पुता पर असर पड़तै कि नहि पड़तै? तऽ बाबा के दुख पड़लै बुढ़ारी में तऽ करतै बचपने में हैं, जनमैते बियाह कर लेतियै आ केने रहियै, मरि गेलै तऽ हम की करियै? आय बाबू, ई जे बूढ़ में बियाह करथिन तऽ गाम घर के लोग बजे के मौका छोड़ते हमरा दुनू प्राणी का मुड़ी उठा के चल देते समाज में। हाँ जा, गाँवे घर के तू सब देख, आ घर में एना भर रहल छै तोरा सबके कोनो मतलब नहीं, हम भूखले मरि जेबै, नहीं कोनो बात, जा। बाबू एना नहीं रूसे, चलैत खा लिए हैत, हम दुनू प्राणी लड़की खोजे छी एकरा लागी जुअन की। पहिले होतै ने यार? खोज के आना पहिले, ओना हम अंदर नहीं करबै, ओ, कतौ- प्राण त्याग देबै। होतै ने यार? हाँ होते होते। होते होते बाबू होते, ताकै छी लड़की हम दुनू प्राणी। आ लड़की सुंदर हेबाक चाही। हाँ सुंदर, बात बीसो चोक का परी लाइफ देबै, टेंशन सुन ना, कथी करै छी? एकरा से जे है ने बेसी सुंदर होतै सएह कि ने? हमर शपथ खोता। खा जा ना, लो हमहूँ कसम। शपथ खेलियै, भेलै कि ने? खेले शपथ? हाँ। आ भेलै ने, आ घोड़ी पे होके सवार चला है दूल्हा यार, ले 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 ले, चल बुआ, चल चल, दूल्हा बनबै की, की बात छै? बुढ़हरियो में सारा दुआ घिढारी कर दे बुढ़वा कहीं का। हमरो ससुर के दिमाग बुझाय खराब भ गेल है। पोरा भेल तऽ कहलक मेहमान पोरा लऽ जाओ। हमरा विचार से कहती कनी खेत लऽ जाओ तऽ नहीं होते, बेच बिकिन कऽ हमहूँ 10 कट्ठा वाला कहती। छोरा सब की करते नहीं करते पहले तऽ कहि देलको। अरे ई तऽ महेश के मेहमान बुझाइ छै। अब छौड़ा सब लड़की देखलकै कि नहि, ओकरा सब पे तऽ विश्वास नहीं है हमरा। एहि मेहमान के कहबै, गाँव के जमाय छियै ने, कोन ठिकान कहूँ ओकरा भाँजल हेतै तऽ। मेहमान! आँ? की बात? कहलियै कहिया एल? प्रणाम बाबूजी। अच्छा नीके रहनी। कहिया एल मेहमान? ए अखिनते एलियै ग, आ कहलियै ससुर जी कहलकै ग पोरा लऽ जाओ। ए भैया अपना गाम पर? हाँ, आब जे माल जाल नहीं तऽ कथी करती हाँ, पोरा से राखि तऽ कऽ? ओकरा रहै छै, कहाँ छै माल कनी जाल? अहाँ सब भाँज लगेबै तऽ खेतो हमरा नाम कऽ देतै नहि होतै? अरे सब बेर हम पोरे लऽ जाउ। भऽ जेतै मेहमान, सब किछु भऽ जेतै धीरे धीरे। सुनऽ ने, एगो बात कहै छलियै। की? कहलियै अहाँके गाँव दिसर लड़की कुमार है कोई बियाह शादी करऽ के लेल? एहि एहि सीजन में करबै? ए एहि सीजन में करबै? बियाह लगन में? लड़की, हाँ लड़की तऽ है नजर पर। छै? छै की? बियाह- केकरा ला, केकरा ला है? मेहमान केना? अपने लागी। ए अपना ला? अहूँ छियै ने यौ, की करियै अहाँके बुझले यऽ सब बात। यौ बाबूजी। जी। एक आदमी हमरा भेटल छल ओना। हाँ। आ कहलक लड़का कतौ नजर में है तऽ हमरा खबर करब। ये तऽ हम छियै ने, हमर फोटो ओकरा देखा दिहऽ। लेकिन अहाँ के बेसी एज भऽ गेल है। मेजमान, मेजमान, हम बात सुनू। हाँ। हमर इस बुढ़ारी शरीर पर आ ई पक्कल दाढ़ी पर नहीं जाइए, हमरा कते संपत्ति है तोरा बुझल छ सब। संपत्ति तऽ बुझल या, लेकिन यो बात मिलल मिलल बुझाया हमरा। बात भऽ जेतै ने। उ कहलक हमर गरीब छी, एकदम गरीब, लेन देन लेकिन कुछ नहीं। अरे हमरा किछु नहीं चाही बरू, हम ही देबै। हाँ? हम ही देबै, खाली लड़की चाहिए हमरा। अहीं देबै? हाँ। हे मेहमान। हाँ। अखन जिया छै ई ई राखू। हाँ। नाश्ता पानी कऽ लेबै। आ हमरा बात तऽ कनि घूस फिट तूस तऽ नहि दै छी ने? नहि नहि, ई नाश्ता पानी में धमाल तऽ छै। से मर मेहमान के फेर बेइज्जती नहि करे बाबूजी। तेना कोनो बात नहि, अहाँ बात फाइनल करके हमरा फोन कर तऽ देब। बुझियौ अहाँके बात फाइनल जी का है। हाँ, तऽ ठीक छै, तऽ हम चलिए तऽ फिक्स बुझियै। फिक्स जी का अहाँ बुझू ना, पोरा है ना। हाँ। हम घर पर धरा के अच्छा। आ दुनू के संगे घर देखे चलै छी। ये हेतै की? हेतै ने? हेतै हेतै। आ खुश छी ने आप? ए बड़ खुशी हम। हेतै, जाउ। हाँ, तऽ बना दह चाय चाय बुझल। चढ़ा देनो छियै। चढ़ा देने छै, हाँ। हाँ। बाबा हो। हाँ दैया। लड़का तो देखे में सुंदर है, हैंडसम है ना? बड सुंदर है दैया, बड सुंदर है। जे बौआ के हम कहने रहिए ने, ओ बौआ हमरा कहलक कि लड़का महाशान के छै, बुझली? अब ठीक है, सुंदर है तो आबै से ज्यादा हमरा कथी चाही? हाँ जा। चल कनी मदद ओहि सब कर ला टेंशन नहीं या, ला। चाय बनाबै छी। माय के मदद कर दे, यजमान सब नहीं एले। अच्छा देखै छी दूरा दिसन टहल कऽ। बात मिलियो जेतै ने। हाँ। तऽ बियाह नहि होतै, बियाह के केना तो भाँड़ि दी दिमागमे रखियै। अरे सार, तू ओहि दुआरे आयल छी? घुर तो, घर तो, घर तो। कथी कहलक? सार, तू सब नहीं ई बात कहते मेजबान आइ भाड़ वाला बात कर रहे जो घर दे तू जो। बाबू बाबू। चल ना, नहि कुछ करबै। चल चल। अहाँ कैला ओना तऽ उकता जाइ मार छियै? देबो सार हम से, बुझले? हाँ। भाँड़िए देबै तब। ना ना, नहि। सार गेला घर, तू गेला घर। देखियौ तऽ हमही चलि जाइ छी, एना करब अहाँ दुनू। जा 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 जा, चल। नहीं नहीं, एहि सार के बात में नहीं रहू। ई सार बेटा तोरी छी, ई सार तऽ दुश्मन भऽ गेलै हमर। अहाँ एले अखन तलिक में? आबे जाउ, आबे जाउ। ए, चल मेहमान सब। या, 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 आओ अपने बैठ छी ना। लड़का? अपने छी लड़का? बैठू। हम नहि, हमर बाउ। एहन आउ ने। हाँ। ठीक छै। बैठल या, जाउ, बैसल जाउ, बैसल जाउ। बैठू। बैसल जाउ। बैठा। बैठू बैठू बैठू, अपने बैठू। नहीं बैसल जाउ ने, बैसल। ए, अपने बैठू ना, बैसल अपने जाउ। हमरा से बाप, बड़ अपने के बड़ बुजुर्ग। उपकार है, बैसल जाउ ना, हम तऽ घर भैया भेली ने, बैसू। हे तऽ हे, सब लेट नहि लगाउ आ कनि जल्दी जल्दी करू, हमरा काम काज बेसी यऽ। कनिया, हम चाय लगाओ, चाय लगाओ एलो। सार, तू अपने आप के जमबै छी आँय? बाउ नहीं मेजबान, बाउ कहने कोनो जरूरी छलै? इहो सनकले, अहूँ सनकले छी। कते साथी छै। हम ओकरा तू जाउ। अहाँ कहै छी तऽ हम चुप भऽ जाइ छी। बाबू, घिनबै आयल छी कि रिश्ता करै आयल छी यहाँ? देखियौ, से बात एकरा बुझऽ पड़लै ने। ओकरा पर नहि जाउ। ई बात बुझा किताब ने आँय? कथी कहतै? लिअ चाय, चाय लिअ। ओतऽ से ये चाय पियल जाउ। दूध के नहि बुझाइया? नहीं यार, नहीं बुझै छियै। आब सेहत के लागि नीक है, लेमन टी छै अपने के। एकदम टेस्टी है। चीनी कनि कम है। जी ठीक छै, बेसी छोड़ि छुट्टी से दियौ। फेर चुट्टी सोहरा लगत देह में, ताहि दुआरे। तऽ सुनू ने, एना करू ने। जी जी जी। हमसब चाहो पी छी आ लड़कियों के बोलायल जाउ ने। एकटा और कुर्सी मंगबऽ पड़तै। थम्बो मनी से लेने आबै छी। मंगाओ मंगाओ जल्दी। कुर्सिया से लेने आबै छी हम। हेतै, कुर्सी। लेने आउ। या भऽ जेतै पर। नहि, अहाँ पर भऽ जायत। हाँ, ठीक छै तऽ, आ ठीक। भऽ जेतै, आउ। अपने ठड़ा है रहल हाँ छी। रह, हम पाछामे खड़ा भऽ जाइ छी। ए जा, यह बात पहले करता रहे तो लेट से दिमाग आबे हो। लेटे से दिमाग है, लेकिन थोड़ा सा निमन दिमाग है, आराम से की अंदर फिर भाई। लगे हम जा। कैला अपने सब घमर्थन नहीं, करऽ नहीं, छी? कोनो नहीं। दिक्कत अपने सबके? नहि नहि करे, दिक्कत नहि भेलै गा, आब अपना में राय विचार लिए पड़लै ने। ए, जी जी, या बौआ छै तऽ अपन गोर लागू। खुश रह, खुश रह। एंडो एंडो गोर लागि। नहि नहि, हमरा भऽ गेलै। बैठल जाउ, बैठू। बैसू बैसू बैसू, बैस जा, बैस लवली, कोनो डर नहि। आ तऽ कहलियै आब आँय, आँय। पूछ पाछ कर लै छियै, नाम ठेकाना की सब है, शुरू करे कि शुरू करबै पूरी अपने? ऊपर कर ना दैया। आँय? पूरी लास्ट शुरू में कर। नहि, शुरू कऽ दियौ। आ बौआ, नाम की भेल? लवली। बाबू के नाम की भेल? भेदिया। कोन जिला में घर पड़ैया? धनुषा जिला। अच्छा। नहीं, लड़की छै नसगर है हमर, लड़की में कोनो कसर नहीं। माय गे, लड़का कौन है बाबा? लड़का दैया उ दाढ़ी वाला जे कोट पे लगेने छौ ने, वएह लड़का छै। बौआ, दुनू हाथ के अगाड़ी बढ़बियौ तऽ एना कर। बाबूजी, अपने बात नहि बुझै छी, मॉडल युग के लड़की छै, शर्मा गेल होतै, बुझली बात? बाउ, झूठे कह भाई गेलक तोरा देख कऽ। सार, कप फेंक के मारबो अखनी हम। निमन गप। कनिया, कैला दैया भागि गेलै? कनि देखा ने की भेलै ओकरा। देखै छियै। ए, देखा ने कते हम ओते परिश्रम मेहनत कऽ कऽ कट्ठा बर्दाश्त तकली आ तैयो केना। बैठल जाओ, अपने बैठल जाओ। होते होते लिए। सम्हारि के बैठू। नहीं कोई। कथी लए कानै छी तू? और बुढ़वा सब के ना बियाह कर सुन बेटी गे, तू नीक मन बुझली, नहि कान। हम कोना के खुश रहबै ओकरा जरे? तू सब घर हम कथी करियौ? नीक तऽ लड़को तऽ नहि ने भेटै है। आँय, सब दैये जे मांगे, कथी करियै? तू पैसा के लागे हमर जिंदगी बर्बाद नहीं कर। कहते ठीके तऽ कहि रहल है हैं। 2 साल टिकते कि नहीं टिकते? 2 साल के बाद टन से बुढ़वा चलि जेतै। आ ओहिमे कथी दम्मा, टीबी सब बहुत तरह के बीमारी है। हम नहीं बियाह करबो भाई, हम नहीं बियाह करबो। तेरे जिंदगी बर्बाद करै छै एकर। बीमारियो है? बीमारी नहि, 2 साल के बाद जे है ने निश्चिते ओ मरि जेतै। हे सुन ने, कथी देह एकदम गन्हाइन गन्हाइन महकैत रहै बुढ़बा के। नहि करू। देखली क्या आदमी है। एने एने सुन, ठीक है, नहि करबै, बुझली या? जो नहीं करबो हम बियाह। कहलियै, सुनल जाउ ने यौ मेहमान। जी। कहलियै, ओहि लए अन्यथा नहि लायल जेतै। बचिया हमर लड़की पसन्द भेलै हन कि? ए, हमरा पूरे पूरी पसंद यऽ तऽ। जी जी जी। भयंकर पसंद यऽ। बाबू। हाँ। हम कहलियै, हम बियाह नहि करबै, बुझलियै? कैले कथी बजै छ तू? केना बियाह करतै ओ बूढ़ से? कते दिन जीतै ओ बुढ़वा? सुन सुन सुन, अथी सुन, हम कथी कहै छी हे। हाँ? एक नंबर लड़का खोज के लाबि देने छी, धन दौलत के कोनो कमी नहीं। नहि नहि, से तऽ छै से। सुनू ना, अपनियो दिसन के खर्चा नहीं, वो अपने कहल कि हम बिगोड़ देबे, बुझलियै? तऽ अपने कनि मिला के बात करू। देख कनिया, अपना सबके की अवस्था है, है कि नहीं? पारिवारिक अवस्था कते नाजुक आ कमजोर है। लड़का ये लड़का महा नीक है, धन संपत्ति वाला है, बुझला? अपना सबके विवाह शादी में 4 आना रुपया खर्च नहीं हेतै। आ बाबू, एकटा बात, ओकर बेटा कहै छलै कि से 2 साल में टपकि जेतै, की कहै छै, टीबी छै, दमा छै। आय! से कहै यौ छलै। मेहमान यौ, केहन कापूत यऽ अहाँके बेटा! अहाँ दिया तऽ कहै छै एकरा 17 रंग के बीमारी है शरीर में, टीबी है, दमा है, अल्सर है, कहै छै नस नस बैठ गेल है, कहै छै। यौ, ई बेटा तो रीति सात को पूछ छै, ओकरे बात पड़ै छियै। देखियौ, अखन तो हम पूरा नमाज पूछ छियै, ई बुझै छियै आँय? की आ पसंद भेल? बैसल जाओ अपने, बैसल जाओ। बैसू। बैसल बैसू जाओ। बाबू, बैसू। बैसल जाओ, बुझलियै? ई सार के बात में पड़ै छियै। बैसू ना। हे मेहमान। हाँ। चलू, हमरा एहन एहन बियाह पैसे पर करे के है तऽ 17 18 गो करबै, चलू। सुनू ना बाबू, कैला उकताइ छी? नहीं करबै एहन हम बियाह। सुनू ने, सुनू ने मेहमान, बैसल गोर जाओ लगै मेहमान। छी। ए पिताउ, नहि बैठू। बैसू। हमरा बेइज्जती यौ, पिंगला के। नहीं नहीं बुझल नहीं। जाओ ना, इज्जतदार आदमी अपने बुझाइ छी। हमरो कर कुटुम्ब है जे। देखा कनिया, कनिया, महानिरोग लड़का छै, अष्टपुष्ट छै, बुझला? लवली के कोनो दिक्कत नहि, महारानी जखन रहतै, संपत्ति के एकरा कोनो कमी है? ताहि दुआरे होतै बाबू, करबै करबै। करबै। ए, माफ कर दू जे कहली ओहि के लेल। नहीं, नहीं, कोनो बात, हम एना बियाह सम्हारि लेबै। करबै। ठीक छै, यदि अहाँ सबके मंजूर यऽ तब हमरा छेके लाउ। होते तऽ होते, हमरा सब चलू मेहमान। दऽ कऽ अपना खबर कऽ देबै हम बौआ के। हेतै हेतै, हम अहाँके संदेश पठा देबै। होतै। चल। होतै, छेके लबै छै। केना ओकर बेटा झूठ बजलै बाबू? है तऽ बेटा केना के ककरो चाहते बियाह करा दी बाप के, नहि बुझै छै? हँ। सेहो बात। काल्हि के दिन में ओ बियाह शादी बाबू, हेतै तऽ ओहिमे छौरी से नहि मानै है। मानते मानते। कहै छै, बज बुढ़बा संगे केना हम बियाह करू? ठीक है, मना लै छी ओकरा, बुझलखिन? ई चिंता नहि करू, ओरियान पोरियान करू।